न दियल। हाँ हाँ, ढील हौ नहीं ता ढील हौ माने हाँ, ढील। तो पटा देबो आब। हमरा नहीं पटै है, हमरा नहीं मारा काटत। तऽ पड़ता के पड़ता। आगे दीदी। हाँ। हमर भतीजा आलिया ई सामान एनिये धऽ देलकै, तोरा कहलियो धऽ दियला तऽ नहि धैलिय। अरे तोर भतीजा ले तू धरबी कि हम धऽ देबू सामान? ए आ ओहिमे खाए वाला जे चीज होतै तऽ सीधे अइभी तभी तऽ मुँहे में घाव कऽ देबो, खइये ना। मुँह में घाव कऽ देबी हमरा? हाँ तऽ कथी जबरदस्ती लऽ कऽ खइबी? केना खाइ छै देखै छियो। हाँ, के माय गे गे केस नोचै है। कहाँ केस नोचाइ है? तऽ नहि नोच। केस नोचाइ हु तोरा? हमहूँ सौंसे चुहकी नोचि लेबो, आ ना तको ना धी। हाँ नोच लिहा। कते लेट एगे दीदी, एगो बात कहियो? हाँ कह ना। ई चूड़ी तोरा में से निकाल के पेन ले लियो। ये भने पेह ले ले। हाँ। हाँ। भने पेह ले ले। हाँ तऽ सीधे कहि देलियो, नहीं तऽ बाद में कहबै पूछबो नहीं करबै। सबतर जाइ छी तऽ झगड़ा झगड़ा होइ छै आ ई दुनूके बुझाइ छै एते प्रेम होइ छै, दुनू सटले रहै छै, कहियो नहि झगड़ा होइ छै, कहियो रुसो फोली नहि होइ छै। एके थरियामे खेनाइ, एके गिलासमे पानि पीनाइ, एके ठमन हट घड़ी रहैत रहै छै। तेना रहै घरवाली आ घरवाला, एहन हम नहि देखने छली। आब थम तो की करै छी हमसे। अगे बहन, कथी भी बुढ़िया अपन बनाइत रही हेट से? की जाने के लिए जानी बुझाई आजकल डांस सीखै है। हाँ। हाँ, जादू टोना करे के सीखै है। हाँ। बने बन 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 बनाइ दे अपना सबके कथी है? कथो नहीं, अपना से कथी है? आ बूढ़ सूढ़ भेलै ओहने बन बनाइ। बन बनाइ दही। हाँ। रो भाई तो गोइठा गोइठा भैया बुझाइ हो रो। हाँ हो। चल त रो, की भेलै एकरा? ओ गोइठा भैया, गोइठा भैया, ओ अरे बा केला नहीं बजी छौ? हो गोइठा भैया हो, कह न की भेला तोरा हो, कैला एते उदास छ? भौजी लथार उथार मारि देलका की? नहीं रे, लथार नहीं मारले, बिठुआ उठिया काट लेलका भैया की भौजी आय। अरे जो न तोरो जे काम रही जो ना। ओ भैया हो, तू आई जे हालत में छ उ हालत त बिहान हमरो आवे वाला है, अभी हमर कांच कुमार छी। हाँ। तू जे कहने रहब ह त हम और सब चीज बुझने रहबे तब न हमहू और एही ढंग से चलबै। हाँ। कह न की भेला? हाँ, बता दे ना भैया। भैया, ए, बता दे, हे। हे, बता दे ना भैया। देखी हमरा दिमाग नहीं सनका बुझली ना, तोरो जे काम लेल छी से काम करे जो, बुझै छी कि नहि बुझै छी? काम तऽ करे जाइ छलियै ओन्नी, लेकिन तू भेट गेला ताहि दुआरे कहै छियौ भैया। आ तोरा बुझाय हम और काम धंधा करे वाला छियै? ओ तू कह न की समस्या भेलो हो, हमरो और के समझाब न। नहीं बोलबा भैया? आइ हो, आ तोरा बुझाय से तू नहीं बतेबह? आइ रे, तो सब कैला एकरा किचकिचाबै छी? रे दाई देखी न भैया, देखी न बड़ी उदास बैठल है, पूछे छियै की भेलै तऽ ई हमरे और के डांटै छै। ए तू पिताल है कते? अरे कथी भेल? कहि दही ने ओकरा, सुन के सब चलि जेतै। तू कविता हम सब तखिनता से पूछै छी तऽ कहती बुड़बक छी क्या? रे बुड़बक नहि, ओकरा किचकिचाबी नहि। अरे कही न कथी के भेल हुआ? की कहबो काकी, आब नहि कहबो तहूमे नहि होइ छै। हाँ कह। हमर भौजी अते नीक छलै। हाँ। देखैमे सुनैमे काम धन्धामे अते करै छै। हाँ, बड़ नीक छलै। आ तब हमर घरवाली हरदम एकरासँ लड़ाइ करै छै, झगड़ करै छै। झगड़ा करै छौ? हाँ काकी, अपन घरक खिदास कतऽ कहबो? ए सुनही। देखी, आ हमे जे समस्या। गेलियै काकी कहै लए तऽ हमरो उनटल गारि पढ़ै छलै, होरो के आबि गेलै मारै लए। देखला, इहे समस्या है। ए, तऽ तू अते देर से हम और पूछ रहल छियै तऽ हमरा और के बता दी तऽ नहि होइतियै। जाहो भैया। ए, भैया तू जे कहितह तऽ हमहूँ आर बुझि लितियै ई बात। कैला नहि कहली हिया पहिने ही से? ए काकी केना कहबै, हम जे कहै लए गेलियै ने तऽ हमरो गारि पढ़ै छै, मारै लए दौड़ै छै घुरे घुरे के। आ तू चूड़ी पहिनने छै से नहि कथू कहै छी? हो भैया हो, तू की कर रहल छ हो? मौगी के तऽ सम्हारे के 1 मिनट के काम है। हनुमान गदा जे बुझै छ, दहन हनुमान गदा खोख के तैर में। हाँ। बस अपना वाले एके बेर में शान। काकी हनुमान गदा ककरा कहै छै? वाह। कमर। ए मुँह का मारबै? हाँ। कोख के तर में, तर में। बुझल ह ठीके एरिया देली काकी आब हमरो से करऽ पड़तै हाँ ले भैया एहन हराइत फोलाइत जा हमहूँ आर जाइ छी आ देख आइ जाइ भौजी छियै के हमहूँ। सम्हारिये दे आइ देबै होलमान गादा आइ एकदम ले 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 जाइ छियै तऽ हाँ जा ले जा ला ला जाइ छी वहीं छै हाँ ई पीटा जे सुन कहै छी हाँ देखी ई सब पड़ल हो से तऽ कुछो नहि कहै छौ आ भरि दिन दुनू रहै छौ ठिठी हँसी खट्टा करा रे काम धंधा नहि करतौ खाली ठिठा ठिठी करतौ आँय एक तो दुनू दियादनी है मिलजुल के रहै छी तऽ बढ़िया बात छै ने हैं ओते ओ दुनू रहै छौ चिपकल आ बतियाइत रहै छौ खुशी हँसी हमरा नहि निमन तऽ लगै तू तोरा केला नहि निमन लगै छौ तू केला पिताइत रहै छै हमरा नहि निमन लगैत रहै ये कोन ढंग के मतारी छै तू अहिए जैसे देखी टोला में केकरो दै दियादनी में जैसे मेल पाँच है सबके पटका पटकी मारा मारी होइते रहै छै ले कम से कम मिल के रहै छै शांति तऽ है ने घर अपन तऽ काम धंधा करते ने खाली फुसुर फुसुर बतियाइत रहतै ये काम धंधा नहीं करे है नहि ई पड़ल हो कहाँ कलको हम करबै आ ओ दुनू हाँ हाँ ही ही करैत रहतौ तऽ बड़ निमन तोरा लगै छौ चिपकल रहै छौ से हम ओकरा हम कहै छियै जो ने कहेगा ने हम करू आ ओ सब धंधा नहि करब कहाँ दिन हम ही करब आ हम ही पीटू हमरे खाने आ खाने आ दुनू बड़ चिकन झगड़ा नहि करतै दुनू के झगड़े करतै तऽ दुनू अलगे अलगे रहतै की बात एकदम मौज भऽ रहल है ने बैठल बैठल कोथी भेल अहाँके नहि मौज भऽ रहल है मजा आबि रहल है ना तऽ बैठते तऽ मजे होते ना आ ओ जे है से सरसों तोरी सब जे पीटऽ के है हाँ। से के अहाँके नाना पीट देत हैं जिम्मेदारनी महारानी जकाँ जैसे बैठल रहै छी ये दीदी कहल कि हम भरि दिन बैठल रहतो हाँ ही करैत रहतो जैसे चुपचाप जाओ जैसे पीटू का ई, कोई लाइन बनल रहतो ई घर में आ गेलै महारानी कथी आज्ञा? भेलौ? हम तोहर कोन दिन के दुश्मन छियो आय जतने दीदी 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 कहि के अथी करत रहै छै तेल लगबैत रहै छै से सिक्का पर चढ़ैत रहै छै तू तऽ हम कहाँ कहै छी तू हमर दुश्मन छै के कहल को तोरा ई बात हमरा कहला क्यों कहा आय ये केहन घर से से आय के न तोरा घर से नीके के छी हम तऽ तऽ? निर्लज्जिया निर्लज्जिया बेट खाओ कि दुनू साहेबो में झगड़ा लगा दै छै गे भाई खाओ के हम लगने झगड़ा तोरा दुनू साहेब में के लगा देलकै आई घर में दुइये जना है के लगा देलकै हम नहीं लगलियो के लगलको हमर बाप आके लगा देलको बा आय बाप लगलको हम के नहीं के लगलको जतने हमर दीदी नाम शुक्ला कहै छी गे जतने दीदी दीदी कहै छै ओतने तू सिक्का पर चढ़त रहै छै आय बाप रे बाप दीदी दीदी कहै तऽ हम सिक्का पर चढ़ जाइ छी जते हम जते काम करै छै सब में आधा आधा दै छी कथी तऽ बुझै छै गे हम नहीं दै छियै बेट खाओ की हम नहीं दै छियै तोरा से हम बेट कम खाओ छियौ के गे हम नहीं दै छियै तोरा से हम कम छियै तोरा में झगड़ा लगा देबै तऽ केहन होतौ तोरा में झगड़ा लगा देबै तऽ केहन होतौ गे तोरा में झगड़ा तऽ केहन होतौ लगा देले कि लगाइबे कथी हम नहीं झगड़ा लगा लगबै देले छियै तू हम नहीं छी झगड़ा लगैले नहीं लगैले से हम काम नहीं झगड़ा लगबै छी हमर मुँह होते कि हम तो छोड़ देबै तोरा हम छोड़ देबै। बड़ सस्ता में बुझल छै तू तो हम बरसात में बुझ छी तो हमरा तू कथी भेलो छोड़ कथी भेलो देबै एकरा है, कहाँ दुना। कथी भेलो कथी भेलो आँख नहि देखो आँख नहि छलै तोरा तोरा आँख नहि छलै है बौआ चुप न चुप न चुप न हम चुपले छी कथी भेलो कथी भेलो गे मुँह ओना केला करै छै भेलो कथी अहाँ फेर हमरा पाइ हाथ उठेलियै ना हाथ कथी जुत्ता उठैयो अखन ते जुत्ता उठैयो ई मन बात- बढ़ि गेलो अहाँके ई बात के कहलक कोन बात जे घर में काम नहीं करी के कहलक ई बात के कहती माय कहलकी देखा लिया देखा लिया तो हमर नाम बड जे कहत रहे छी हम कहलियो के कहल कोई आप हाँ इहे कहलकौ चुगलिया ही के तोरा ला तोहर बात हमरा भी कह हमर बात तोरा ला कहै भेलैए कथी से भेलैए कथी अहाँ जे बात कहलियै ने हाँ वही पीठ से हम चलि गेलियै काम करऽ हाँ तऽ हमरा माय कथी कही है जे तोरे दियादनी कहने हौ एना ओना ई तोरे घरवाला से झगड़ा लगा देलको, एना कऽ देलको, ओना कऽ देलको, तऽ हम चलि एलियै लड़े। हम की जाने गेलियै हमरा बहिन सन के ये बुढ़िया कथी हम गए। कथी कहलियै अहाँके ये? माय कोन दिन के दुश्मन छी अहाँके? गे कथी तू झूठ फूस के बात खेती में केला रहै छै से बात कहता। ओ एक दिन तोरा बतिया देखलो तहे तोहे दिन के बात कहलियै। ए एक दिन देखली ते कहलिए। हाँ हाँ। गे तो जे है ना तोरा तो मोछे नहीं हो न तो लोग चुगला चुगला कहतो, बुझली? मतलब दुनू पुतोह में मेल तोरा देखल नहीं जाए हो? नहीं। ई कोन ढंग के है, ई कोन ढंग के है? हाँ, ई मेल देखल के ते पर झगड़ा लगबे गेली है। बोल झगड़ा बोल लगा दे छी बोल एकरा। काम नहीं करे तो आ दुनू रह तो सट सट के बतिया। त सट सट के काम नहीं नहीं करै बतिया। छी, काम नहीं करै छी। आगे बतियाइए बतियाइए लेली त कथी होई? हमरा ला बैठते नहीं, ओइ दुनू लकेला हमरो घर जाय देते नहीं, हमरो ढेर ताक देते नहीं। आया अहाँ के गोर नहीं जाय दै छी? नहीं। हाँ? दुनू कोई बतियाइत रहे छै, हमरा छोड़ दै छै। जे एना गोर जाता जाता के जे एक दिन तोरा गर्दन जाय देतो, तऽ बुझले? आ नहीं। तें बोल के चल जेबे। ले आब नहीं कहबो कथो। कथी अहाँ नहीं कहबे? झगड़ा तऽ लगा देलियै। मंगनी में अखन तक दुनू के मारा पीटी भ गेलै। हैं? हो ना कनिका मारे भ गेलै तऽ कथी बिगड़ि गेल देखलियै? तोरा? ई बुढ़िया जे है, हे, हाँ। तोहू जे छै ना, हाँ। से एक नंबर के झगड़ा वाली छै। अहाँ घर वाली से हम कमे झगड़ाउ छी। देखलियै? आब इहे बात से हम झगड़ा कऽ लेबै। से कैला झगड़ा कऽ लेबै? ई ओना कटहबी जकाँ तू कैला करै छै? जेठ दियादनी हो ना? हाँ। माफी मांग, माफी मांग। हमरा से कैला माफी मांगते? मांग ना माफी। हाँ गे दीदी माफ कर दे, गलती भऽ गेल। हाँ माफ कर देलियौ। अरे बाप रे बाप। देखी मुँह ठलके है नहीं? दुनू खूबसूरती है। आ उन्हीं मुँह ठलके है। हाँ बुझ गेलियै, फेर उ एके थरिया में खेबै दुनू। हाँ। हम नहीं जानै छियै। हाँ तऽ खबै ने। अहाँ केला बीच में आबै छी? हाँ। हमरा दुनू के झगड़ा भेल, अहाँ केला आबै छी तऽ? हाँ हम बुझ गेलियै, लेकिन my हाँ। देख तो महाभारी के जैसे झगड़ लगौनी छै। आब नहीं झगड़ा लगाबो। आगे तो दोसर के देखै छी तऽ सिहनता लगे दोसर के घर देख के। हाँ सिहनता लगत रहे कनिका हमरो घर में झगड़ा हो। आब सुनलही? केहन बुढ़िया है। बट तो साफ जे से बेकार है, ई जे बूढ़ भेल जाइ छै, ई सनका भेल जाइ छै। झगड़ा लगा देलको दुनू दियादनी में, दुनू गोरा एने रह। हाँ चल ना रिखिया खाए। चल ना, चल चल खाए।